अनपढ़ जग भया पंडित भया न कोई, ढाई अक्षर ज्ञान के पढ़े से पंडित होई। नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, सदा ना रहा है सदा ना रहेगा, सदा ना रहा है सदा ना रहेगा, जमाना किसी का। नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का। आ, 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 नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का। कहाँ गेलौ ये घरवारी सब? घरवारी सब कोई कतौ नहीं देख रहल छियै। एहि दरबार में बाबा पधार पधार लखुन हन आ देखियौ गरबा घरवारी के पते नहीं छै। बाबा अहाँ साधु महाराज की जय हो। खुशी रहू। बाबा। खुशी रहू। कहू बाबा, अहाँ कोना एली? कोना एली? हाँ बाबा, ई गरीब के कुटिया में अहाँ गे तोर तऽ भाग चमक गेलौ जे तोरा अंगना में हम पधार लियौ हन। हाँ बाबा। आ ई बाबा जे छै सब जगह नहीं जाइ छै। ठीके कहै छै बाबा, आइ अहाँ के चरण पैरते हमर धरती स्वर्ग बन गेलै बाबा। चलू पधारू अहाँ बाबा। बैसल जाओ। बैठू। बच्चा बैसल जाओ। बुचिया। हाँ बाबा। तोर ई जे जगह छौ ना, हाँ बाबा, बहुत भाग्यशाली जगह हो, ताहि दुआरे हमर जे है दिव्य दृष्टि खींच के लऽ एलहुँ हन तोरा अंगना में। हाँ। लेकिन केना बाबा, हम जहिया से शादी कऽ के एलियै हन तहिया से तऽ झोपड़ी के झोपड़ी रहि गेलै। नहि हमरा पति के नीक जगह कोनो काम काज लगै छै, नहि कुछो, कोई नहि दोसरा आमदनी छै, तऽ फिर ई केना हो सकलै बाबा? तू तऽ उजागर जगह के हाँ। अंधेरा अंधारा अंधेरा में रखने छै, जहाँ पर उजाला हुआ वाला छौ तकरा अन्हार बना के रखने छै तू। हाँ, ठीके हमर बाबा कहै बाबा छथिन हम लक्ष्मीया। अंधेरा में केना रखने छियै बाबा? ए हाँ बाबा। ई जे घर छौ ना तोहर, हाँ, से देवता पितर के ई जगह छै। हे माता रानी। हाँ। हाँ बाबा, आरो आ ताहि दुआरे बाबा जे है दिव्य दृष्टि से देखलकै कि एहि जगह पर जरूर चले के छै। ठीक छै हाँ। बाबा। ताहि दुआरे हम एलहुँ हन तोरा जगह पर। बाबा। हाँ। तऽ कहियो न कहिया हम गरीबी के अथी से मुक्त होबै, बंधन से? पता नहीं बाबा, जहिया से हम शादी कऽ के हन तहिया से नहि हमरा पति के नीक जगह कोनो काम काज लगैया आ नहि हमर मरैया के जगह कोई घर बनैया, कोई नीक महल कहियो नहीं बुझाया सब बनल बाबा। समस्या के समाधान कर बाबा। देथिन हमर बाबा के लक्ष्मीया। बाबा। हाँ। उपाय बता दियो। सब उपाय बतेबै बच्ची, सब बतेबै। सबसे पहले यहाँ घर में जाओ आ बिचला घर में से एक मुट्ठी माटि उठेने आओ। हाँ किया नहीं बाबा, अहाँ तऽ हमरा लेल भगवान छी। हाँ। अहाँ जे कहबै से हम ला कऽ देब। किया नहीं बाबा? जइयो जइयो। जल्दी लाओ, ओहि माटि के लऽ कऽ हम जल्दी देवता जइयो। पितर के आरोधबै। ए उठाओ। भाई कामूरी तुलसी जल सजल सौरी गमलिनी आगे रोधल जाई जाना, मालिनिया छौरी गोदी के बालकवा गे रोधल गे जाई जाना, मालिनिया छौरी गोदी के बालकवा गे रोधल गे जाई जाना। एक मूरी तुलसी जल सजल सौरी गमलिनी आगे रोधल गे जाई जाना, मालिनिया छौरी गोदी के बालकवा गे रोधल जाई जाना, मालिनिया छौरी गोदी के बालकवा गे रोधल गे जाई जाना। एक मूरी तुलसी बाबा अली हमर घर के मट्टी। ला बाबा अहाँ सबटा बात आइ हमरा खोल के बता दू कि हमर घर पर ककरो नजर गुजर लागल छै कि कोनो कुछ घटना होय भेल छै जे एहि कारण हमर घर आगाँ वंश आगाँ नहि बढ़ैया, नहि घर हमर महल बनैया, नहि कुछ भी भवंश नहि होइया। की कारण छै आखिर जे हम गरीब के गरीबे छी? लक्ष्मीनिया भरोसा रखू। ये तोरा घर हमर बाबा पर सब बता केकरो देथिन। नजर गुजर नहीं लागल छौ। तो बाबा फिर एना किया? आब तोहर घर में हाँ बाबा एहन धन एतै, एहन धन एतै कि बाबा तू की जे है तुरंत करोड़पति भऽ जेबी। बाप रे, ठीक है बाबा। लाखपति भऽ अरे बाप जेबी। रे, बाबा हाँ। हमरा गांव में नहीं कोई करोड़पति छै। आ हम भाग करोड़पति चमके भऽ जेबै। वाला हो तोहर, बाबा, भाग चमके बाबा, वाला। एहि लक्ष्मी दुआरे मिया, बाबा तोरा ई दरबार पहिले में बता एलहुँ जे हन। तोरा गांव में सबसे अमीर के छै? हाय हमरा गांव में तो सब अमीरे छै, अभी तो सबसे गरीब हम ही लागै छी। सबसे गरीब छी। हाँ। तोरा गांव में सबसे जे अमीर हथिन समझी ओकरो से ज्यादा धन जे छै तोरा घर में आई बाबा जे छै से दऽ देथिन। हाँ। बाबा की जे हो। आइ गरीब आदमी के हम उधार कऽ लए एलियै हन बाबा, आ ओ उधार तुरंत जे कर है दियौ। करोड़पति भऽ जेतै। बाबा बाबा। उधार कर दियो। एकदम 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 उधार भऽ जेतै बुचिया, एकदम उधार भऽ जेतै। आ जतेक अमीर रहै छथिन तऽ हमर बाबा ओकरा दरवाजा पर नहि जाइ छथिन, गरीबे के उधार करै लए आबै छथिन। ए देवी आब तऽ हमहूँ ध्यान करोड़पति दी, बनि जेबै। ध्यान दी, ध्यान दी, तू एकटा गरीब आदमी पर ध्यान दी आ ओकरा धन से अमीर बना दी। ले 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 ला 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 आजा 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 ए आजा, आजा। की भेलै बाबा? आय गे देवता पितर के हम अरोध रहल छलियै। हाँ बाबा, अहाँ तऽ हमरा ले हमरा तऽ अहाँ साक्षात भगवान नजर आबै छी बाबा। देख नहीं रहल छी हम, दिव्य दृष्टि से देख रहल छियै। कथी बाबा कनी हमरा बताबू ने। ये पगली तोर भाग चमका वाला छौ भाग। अरे बाप रे बाबा की जे हो बाबा, केना बाबा बताओ ना कोई उपाय। बताइयो बाबा की खोल देख रहल छै बाबा? उपाय बतबियौ। हाँ बाबा। घरबा में गगरी उखड़तई आई गे, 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 घरबा में गगरी उखड़तई आई गे। घरबा में गगरी उखड़तई आई गे। हाँ कोना गगरी उखड़तै कनी बताबू ने बाबा। ए गगरी ओना उखड़तौ। हाँ, बताइए बाबा, सबसे मैं पहले तोरा खोल के। बहुत कुछ दिया पड़तौ एहि के कारण। बाबा जते बता कुछ दियौ करे के बाबा। पड़तै हम सबटा करबै, लेकिन बताबू ने बाबा कोना उखड़तै? सोना चांदी हाली हाली दान कर माई गे, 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 सोना चांदी हाली हाली दान कर माई गे। बाबा हाँ। अगर हम सोना चांदी दान कऽ देबै तऽ गगरी खुलि जेतै ना? हाँ बाबा या कहीं दान कऽ देलियै आ कहीं नहि उखड़लै तब? एहन भऽ नहि सकै है कि ओहो। बाबा कहलकै आ नहि हेतै पूरा। लक्ष्मीनिया वो तीन गो नहीं 7 मोन के गगरी। अरे बाप रे बाप की करू? हाँ। 7 करै मोन छी। के गगरी उखड़तै बिचला घर में आ जखनी उखड़तै हाँ। तखनी गरगर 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 हमर बाबा कते गरीब के उधार कऽ देलखिन हँ। की आ करियै? घर के हम भरि दान कऽ देतै दियै। ते सोना चानी हो घर में सब ला निकालि कऽ। बाबा हम अंगूठी अंगूठी तक हम लकाबै छी बाबा, चिंता नहीं करू। हाँ, जब हमरा दियौ, ओते बड़का गगरी उखड़तै तऽ ई हमरा 10-20 हजार के जेवर देवे में की लागल? ना जल्दी बाबा हाँ फेर जतेक अहाँके मिलत सोना चांदी और दान दक्षिणा ओहिमे से आधा हमरा देब। गे थो छी सब तू ही लऽ लेबही तऽ एहि बेचारी के की देबै? आँय बाबा आ हमर हिस्सा हो। ए तू ढोल बजाए पहला हन, ढोल बजा 250 रुपया लऽ के जइया साँझ में अपन अरे घर। बाबा सबसँ हाँ। खर्चा हमरा मेकअप में मिलै छै ताहि दुआरे सबसँ बेसी। ए, खड़ा हो, खड़ा हो बाबा तब तक बाबा। गीत चालू करो बाबा। हाँ चल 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 चलो चलो। घरबा में गगरी उखड़तई आई गे, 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 सोना चांदी दान कर हाली हाली खाली दान कर सोना चांदी माय गे। बाबा, हाँ। अब सबटा जेवर दऽ देलियनि हिनका। हमरा पास एतबे जेवर छलै हन बाबा। 7 मन के गगरी उखड़ि जेतै ना? एकदम, जखनी जे उखड़तै गगरी, हाँ बाबा, त घर में भवरेशन होतै। मतलब घर चौकी हिलतै, खटिया हिलतै आ गगरी गड़गड़ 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 गड़ कऽ के उखड़ि जेतै। बाबा, तो गगरी में कतेक पाई होतै? कम से कम 5 करोड़ होतै ना? ए, सोना चांदी ये उठाओ हीरा नहीं सकबी मोती। तू। अरे बाप रे बाप, बाबा। लक्ष्मीया, जाओ। खुशी से जे छै से सब सोना चांदी दान कैली हन ने। हम एकदम खुशी से देलियन, हमरा कनको मन में तकलीफ नहीं है। तऽ ओहिठमा जे छै से तऽ खुशी से एकदम जे छै से बुझी तऽ धन धन बनि जेबही। हाँ बाबा, एलखिन हमरा दरवाजा पर, हमर घर तऽ धन्य भऽ गेल, हमर जगह धन्य भऽ गेल बाबा। हाँ। अबैत रहथिन, गगरी जब खरते ना तऽ हिनका हम एगो शर्ट पैंट के कपड़ा देबन, मिठाई सेहो खुअबन। हाँ हाँ हाँ, जै समय में एबौ ना, लक्ष्मीनिया, त जे तोरा हमरा मन में की होतौ देबै? से हमरा अहाँ दिहे। सबके लहंगा चोली सब खरीद खरीद के देब। हाँ। सब आदमी के देब। जंतर दियौ बाबा। हाँ। आब दियौ हिनका। अब हिनका गगरी उखड़े वाला जंतर देबै। हाँ, हाँ, बाबा, जड़ी दऽ दऽ देथिन, दियौ। बाबा। दे दियौ दऽ बाबा। देथिन। हाय, अरे वो सब उठा दे, उठा। दऽ देथिन बाबा। दियौ। ए दियौ। चल ऊ चल, देव चल, मुई चल, पांचों पंडव चल, my दिए डान चल, ओझा को धान बाप रे, हम चल। तऽ बड्ड पैसा वाला भऽ जेबै। बाप पूते ओ चल, गोद गोद आइले, पानी में छत आइले, तरवार करे बीज माटी आजे भाई दोसला घाटी। हा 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 हा। सम्हारि के रख लक्ष्मीया, सम्हारि के रख। हीरा रुक, मोती, रुक, रुक, हीरा रुक, रुक। मोती। अखनी ला रहलियो, ला रहलियो, ला रहलियो, ला रहलियो। ए देवी, जल्दी दुखियारी के अपील सुन, दुखियारी के अपील सुन। बाप रे, हम तऽ करोड़पति भऽ ले जेबै। ले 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 ले। ए देवी, बाप रे बाप। दुखियारी का अपील सुन, दुखियारी का अपील सुन तू। आ एकरा धनी मनी बना दी, जल्दी धनी मनी बना दी आ 7 मन के गगरी एकरा घर में उखाड़ दी। बाप रे, हमर 7 घर मन वाला के। तऽ देखतै तऽ ताकि कहतै हमरा घर लाखपति वाला भऽ लक्ष्मी जेतै, नहि यऽ। करोड़पति भऽ जेतै। बहुत ले गरीब ले छै। ले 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 ले, अतरा उखाड़, अतरा उखाड़। हाँ बाबा, उघार ले छियै अतरा। सम्हारि के, सम्हारि के पकड़। जे चीज हम तोरा देलियौ हन, हाँ बाबा, ओहि चीज के लाल कपड़ा से झाँपि दियन बिचला घर में। गाय देबै? हाँ, बिचला हाँ। पर घर में गाय का आ लाल कपड़ा से जे छै से ओढ़ा दिहे। बुझली? बाप की जय हो, जय बाबा। आ ओहि के बाद जे है 12 बजते राति, हाँ बाबा, तब जाकर देखियन त 7 मन के गगरी वहां धैल रहतो। अरे बाप रे। हाँ। बाबा, बाबा की जय हो। जो लक्ष्मी, आब तू जो। जे छै से एकदम धन अमीर भऽ गेला तू। बाबा, अबैत रहथिन, हिनका कुछो मिठाई उठाई कुछो नहीं खिलिए ना? नहीं नहीं नहीं, कुछ नहीं चाहिए। बाबा, गरीब के खियावा हमर बाबा पियावा। उधार करै छथिन, कुछ ए नहीं लै गगरी छथिन। उखड़ जेतौ ना, हाँ, त बाबा के तू बजाबी है आ जोड़ा धोती पहनाबी है। एकदम बाबा, हम 5 हाँ। गो धोती देबन हिनका। जोड़ा के के पूछै छै? अहाँ सबके कपड़ा देबताई। हाँ, अहाँ हाँ। सब यार, अहाँ ठीक कपड़ा छै। देबताई, अहाँ यार। ठीक। जाओ जाओ ठीक माँ, है, जाओ। जो समय तोर लप्स भेल जाय हो। जाओ हमर लक्ष्मी, घर जाओ, वाला जाओ। कहतै कि कतेक हमर घर वाली तेज। बाबा, हाँ जल्दी चलो। हाँ बाबा। हाँ। ओहिमे से हमरा आधा दऽ दिअ ने, तब एतऽ से जेबै। चुप चुप। बाबा। अभी चलू चलू। जल्दी भागो बाबा। अखनी त पार्टी हाथे लगलै हन। मालदार जल्दी पार्टी। एतऽ से जान बचा के निकल। बाबा, उ सोना वाला हार हमरा दऽ दिअ ने पहिले, हम पेन ए के भागब। बता, हिया तू पागल भऽ गेला हन? ठीक है, खबरदार एको कदम आगे बढ़ला तो सबके टांग तोड़ के हाथ में दऽ देबो। जल्दी बात, कतऽ से जाइ छै एते स्पीड में? ओ सरकार, एकटा दुखियारी के हम दुख हरे ला गेल रहियै। कोन दुखियारी के दुख हरले? आँय? हमरो बता। एकटा गांव घर के रहे बेचारी दुखियारी। अहाँ के छी? ओकरे तकलीफ दूर कऽ बहुते कऽ जे छै अनलियै से हन। कानै छलै तऽ अहाँ के छी? हमरा सबके किया अहाँ रास्ता रोकि रहल छी? खबरदार, हम चौकीदार गांव के चूना लाल छियै। चूना लाल? हाँ। तऽ फेर रास्ता हमरा सबके किया घेर रहल छी? हम गांव के चौकीदार छियै ना, ओहि दुआरे रास्ता तोरा के घेर रहल छियौ। एते राति के तू सब किया एले? चौकीदार साहब, तऽ हम सब तऽ भलाइए कऽ कऽ ने गरीब के जा रहल छै, दुख हरि कऽ जा रहल छै। जा राइते दिअ। में हम सब होम जाप कऽ कऽ ने दूर करै छै दुख के। चल, कोन दुखियारी के दुख हरले? चल चल, देखा। यौ सरकार, हमरा सबके जा दिअ। चल देखा पहले, ये जाए दिया, कतऽ जा दिए रे? चल पहले दुखियारी के दुख हरले कब कब, चल देखै है। बुझी चल जल्दी। हमरा छोड़ दियौ ने सरकार, लेट होइ है। बाबा, गाड़ी छोड़ दियौ पकड़बै ने 3 बाबा। बजे भोर वाला। हाँ, गाड़ी छूट जेतै तऽ फेर हमरा आर भरि राति स्टेशने पर रहि जेबै, दिनो बीत जेतै स्टेशन पर। जा दियौ। तोरा हम टेम्पू से छोड़ देबो, पहिले बता कौन हो कौन दुखियारी। टेम्पू से छोड़ देबै चौकीदार साहब, हमरा ट्रेन पकड़ै के छै। हम भिनसर में तोरा छोड़बो, चल पहिले बता। चल। बता कौन दुखियारी के दुखार ले। ये है अंगना वाली है। ये अंगना वाले? हाँ। अंगना वाली। ई तो बुधनी भौजी के अंगना है। बुधनी भौजी, ये बुधनी भौजी। हाँ बौआ, की भेल? जब बौआ अहाँ ई की कलियै? हिनका सबके किया पकड़ लेने छियै? हाँ, देखियौ ने, हिनका कहियौ ने बौआ, हमरा सबके जाय सुनू देथिन। ने। की भेल? अहाँके बुझल नहि यऽ, ई सब बहुत बड़का साधु महाराज छथिन, बड़का बाबा छथिन। किया अहाँ पकड़ लेलियै हन? अच्छा। बौआ, अगर कुछो मंत्र उंत्र पढ़ि देतन तब की से की भऽ जेतन हिनका। अच्छा, तऽ ई सब साधु महात्मा छथिन। हाँ, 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 बाबा, ए हो हो। जाओ जाओ, अहाँ सब जाओ। हाँ। हमर देव नहीं पहचान खतै। हाँ, चलू। ई अहाँके दुख हार। खबरदार भौजी। हाँ बुआ। ई अहाँके दुख हारलक। बौआ, अहाँ नहीं समझै छियै, सब आदमी कोई कोई ऐसा आदमी होइ छै जे भगवान के रूप लगाबै छै। ई सब बड़का ज्ञानी बाबा छथिन, जाय दियौ ना। ई ज्ञानी बाबा छै। ज्ञानी बाबा है तऽ हमरा कहियो तऽ, हम छियै 2.5 फीट के, तऽ कहियो तऽ एकरा 7 फीट बनबै लए। बाबा। कहियो बनबै लए हमरा। बाबा। हाँ। हमरा देवर के विश्वास नहीं होइ छै, बना के देखा दियौ। हाँ। तबे हिनका विश्वास होतै। मन तन मार के 7 फीट हमरा बना के देखा दो तऽ। हाँ बाबा, बना दियौ। तब बुझबै ई बाबा है। ए बचिया। हाँ बाबा, कनि कह देथिन। बात ई है कि जे मंत्र जे लायल रहिए ने, जे तोरे जोकर हम खरीद के लायल रहिए, अब जे हिनका पर मारे के लेल हमरा पास नहीं है। हाँ, तें देख लेलिए भौजी। नहीं नहीं, काल खरीद के लैथिन ने तब अहूँ के छोट छियै ने तऽ नमहर बना देथिन। देख लेलिए। कहीं काल लऽ कऽ अयथिन अहाँ लागी। पता यऽ हमरा कते बड़का करोड़पति बनावे वाला छथिन बाबा? कते? हमरा आइ राति में 7 मन के गगरी खरतै अपना घर में। आहा। केकरो नहीं कहब, अहाँ चौकीदार छी, रक्षा करै छी, तैं दुआरे हम अहाँके कहि देलहुँ हन, बुझलियै? तऽ ई 7 मन के हे, कतऽ अच्छा चल तोरा ई 7 मन के गगरी उखाड़ते। हाँ बौआ। अहाँ घर में नहीं? हाँ हाँ। अच्छा, की कहलक? क्या बजे उखड़ते गगरी? मतलब हमरा कहलखिन कि जेवर जते छौ तोरा पास में, जते कुछ छौ, हाँ। सबटा दान कर, तऽ हम दान कऽ देलियै हन। आ उ दान जे दऽ देलियै हन तऽ बाबा हमरा एकटा मंत्र देलखिन हन, कुछो पढ़ि के जे घर में गाड़ि दिहे तऽ इहे गगरी बनि जेतौ। आइ 12 बजे राति में देखबै कते बड़का गगरी खड़तै। हाँ। आहा। लऽ जाय दिअ चौकीदार साहब हमरा सबके। ई हाँ, बाबा 12 गगरी बजे उखाड़े उखाड़ ले आयल छलै। 12 बजे उखड़ि जेतै। हाँ। 12 बजे तू सब आब एतै बैठ, बैठ एतऽ। बाबा। आ तकर बाद हम देखै छियै 12 चौकीदार बजे कोन साहब, गगरी अहाँके उखड़ै। तऽ एक बेर कहलहुँ जे ट्रेन पकड़ै के छै, हमरा राति भर तऽ रास्ते में बीते, आब दिनो भरि केना स्टेशन पर हमरा आरके राखब? चुप, चमक चलो, चुप। हमरा बस पकड़ै के छै चौकीदार साहब। हे तू चुप ले। आइ देखै छियै आइ कखन गगरी उखड़े। बाबा। बैठ एतऽ। कखनी तक बैसबै हम? कखनी तक? हाँ? जखन तक गगरी नहि उखड़तै तखन तक तोरा सबके एतऽ से हिले के नहि हो, बुझलियै? आ झाड़ा पेशाब लगतै तऽ कतऽ जेबै हम? अतऽ मोट अहाँ, बुझलियै? चौकीदार साहब, हमरा बहुत जोर प्यास लागल, गला सुखैया, केना आबै छी पानि पी कऽ? कुछो नहि पानि पिए के हो, बैठ एतऽ। तुरंत आबै छी। कमाल। आ हमरा पेशाब लागल है। अतै मोट, अतै पेशाब कर। बाबा। जे करे के अतै कर। एते यहाँ अरार किया केन छी अहाँ? अच्छा छियै बाबा, के? बाबा रुकथिन ना, 12 बजे रात तक लगा रुक जाथिन तब। आइयो। हमरा हाँ। छथिन अहाँ कनि छियै की जिद्द। इलाका के? हम के छियै? एकर घर वाला छियै यहाँ जे बजै छियै एते? ए हमरा पहचानला ना तू। के छी? हम बता दियो तोरा के छियै। हाँ बताउ। रोक, बतबै छियौ। रे डफली वाला, तू अपन डफली के ताल एकदम मिला के बजै है। मिलबैयौ, अहाँ सुनाइयौ की कहऽ चाहै छियै। अरे मीठ मछली नहीं, सिर्फ खाते हैं अंडा। मीठ मछली नहीं, सिर्फ खाते हैं अंडा। बाबा। ओ हम चूना लाल, ओ हम चूना लाल। बाबा। बुझले हे? हाँ। ओ हम चूना लाल, नाही नाच के लौंडा, हम कुछ ना लाल, नाही नाच के लौंडा। बुझले हे? हम लौंडा यहाँ के कहाँ समझ रहली हन? अहाँ तऽ देखै छियै अढ़ाई हाथ के मर्दाबा एकदम दीना दानिश खड़ा छियै। अहाँ तऽ कहलियै हम चौकीदार साहब छियै, तऽ लौंडा कहिया जे छै से कहै छै अखन लौंडा, अखन कहै छै चौकीदार साहब। खमोश, जतबे कहियो ओतबे समझल कर। आ देखै छियौ कखन तक उखड़े ओकन गगरी। भौजी, हाँ। टाइम कते भेल पहिले देखियो तो टाइम। बुआ 10 मिनट है बाकी 12 बजे में। 10 मिनट? हाँ। आज देखे छियै बाबा सबके हम चौकीदार साहब। खबर लै छियै। ए, जादू ना केहन गाड़ी केहन छूटि बाबा के जेतै। हम। चौकीदार साहब, अहाँके हम प्यार पकड़ै छी, आब हमरा बहुत तेज प्यास लागल, हम तुरंत पानी पी के आबै छी। चुप बस। ठीक है बात कहै छै, हमरो जोर से पेशाब लागि गेल। बौआ यौ। आ तो पेशाब कल्ला कि नहि कल्ला? तोरा एतऽ जगह नहि रहतो तहन कभी रौ। हे, तू कतऽ ससुराल जाइ छै? एतऽ केना करबै, बेचारी देख लेतै नहि। नहीं देखो, हमरा नींद लागै है। भौजी, हाँ, देख लू, हाँ। अहाँ ओन्ने घुमि जाउ। ठीक छै, कर नींद एतऽ लागै। पेशाब। आ फेर हमर आदमी सब बैसल है से। कोई बैसल रहो। चौकीदार साहब। आइ हम कुछ नहि बुझबो। यो चौकीदार साहब, तू हमरा गाँव में ढुके के कोन प्रयास केले रे? बौआ। हाँ। 12 बज गेलै। बज गेल 12? हाँ। जाओ तो देखने आइयो तो। बज कब गेलै, तक गगरी 10 मिनट उखड़ल है? चौकीदार साहब, हमरा भूख लगल। ए, कतऽ हुलके जाइ छी? चल बैठ जा तऽ। नहीं खैले है बौआ यो। बौआ, कुछो नहीं छै घर में, सबटा जेबरा हमर लऽ लेलखिन हन। 12 बज के 5 मिनट भऽ गेल। ए बाबा। हाँ सरकार। कहाँ उखड़लो तोहर गगरी? कतऽ उखड़लो? मनता ठीक से बुझाए नहीं मारने होबै तें दुआरे नहीं उखड़लै। ओ हम बुझ गेलियौ। बौआ जेबर मंगा दियौ बौआ यौ। देख लेलियै अहाँ? बाप रे बाप, बौआ यौ बौआ। अहाँ देख लेलियै ना? जेबर मंगा दियौ बौआ ई यौ। सब ढोंगी बाबा है। अहें सन सन गरीब के आदमी सबके अकेला देखे कन घर अंगना में तो ठक के ल जाए है। ये तू ना देख लेलियै भौजी? रे अपना बौआ यौ, घर से तो अहाँके मन लाख हम लाख जे शुक्रिया। साइड कमा धन्यवाद दै छी लियै। अहाँके। लेकिन जाहि हमरा हमरा घर बुझाय के है कि बर्बाद जे होइ से बचा घुसि लेलियै। गेल। बौआ यौ, सुखा जेबर आइ भौजी, बचलै। देख लेलियै एहने एहने ढोंगी बाबा सब आहे सन सन गरीब सबके देखे अंगना में अकेला तऽ नहिते ठकि के चलि जाइ है। हाँ यौ बौआ, ठीके कहै छियै। तऽ देख लेली श्रोता बंधु, हमरा जकाँ अहाँ सब नहि ठकायब। आरो बाबा छथिन, भगवान थोड़ाई छथिन जे दुख दूर कऽ देथिन। जेना हम अहाँ इंसान छियै तहिना ओहो बाबा इंसाने छथिन। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि कखनो एहि बाबा सबके चक्करमे नहि पड़ब। कहै छै ने कि जे खुशी अगर हमरा ऊपरवला नहि देलखिन ओ हमरा नीचाँवला इंसान की दऽ सकै छथिन, किछु नहि देत। ताहि दुआरे कहै छी हे श्रोता बंधु, सतर्क रहब आओर ऐसन लोभसँ सतर्क रहब, अहाँ बाबा सबके चक्करमे नहि पड़ब। धन्यवाद। मैथिली देखऽ वाला समस्त श्रोतागण के हम ढोरबा प्रणाम कर रहल छी। हमर कोनो भी वीडियो अगर सबसे पहले देखे ला चाहे छी तो हमर दोसरका channel YouTube channel Maithili drama company के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आ रोज देखैत रहू। धन्यवाद।